किया ना करै छियै हाँ चोरवा कही का चोरे जोगा बन कहियो ना अहाँ सुधरबै जहिना छै तहिना रहबै ए बाप तू तऽ सुधार के कदीमा लादी चढ़ि गेली कह केहन छै कहलियै एलै तऽ बात करै ला ई की खाइ चोरवा तोरे तर चोरा के मुँह में ला लेतै मुँह में ले लिया अथी छलै सुपारी छलै तऽ पानि छै नहि नीके कहै छै कनि चढ़बऽ दै छै तऽ नहि हेतौ तब लड़ाइ हेतौ दुनू टाके तऽ कहै छै लड़ाइ होइ छै मैगी की चढ़बै वाला दोसर छलै खाय वाला दोसर छलै माँ जल जेतै जल जेतै तऽ उतारू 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 तू कोन चीज ओरिया के राखै छ कपार बेसी कहबै जे बुढ़िया घाट धरे जेतै तऽ हमरा नीक हेतै ओ ने कए देतऽ कोइ देखलियै की की बजै छै माँ हाँ ठीके अही के पानि पकड़ि लेलक माँ ठीके कहै छौ तखन से निके निके अखनी आ फेरो देख की ले ले अथी करे अथी करे जल्दी जल्दी लुरि काहे ने छौ दालि पूरी पकबै लए बैठ जाइ छी अहाँके बड लूर यऽ छोड़ छाड़ देब चलि जायत मैं बेटा खूब के मिलके करैत रहब ई धान आँच देलियौ जे एते जल्दी भेलो अगे पड़ते ओहिमे गे झब जा झब ओकरा अले जो कनि पानि नने आइयो ओकरे कहीं ना बनबै छै लाइ जो जल्दी नने आ ना ए, हमरा जाड़ होइए तऽ एक लोटा पानि नने आ ना अले जा कनि जल्दी पानि ना बने तऽ नहि हेतऽ लाइयो ना जा जल्दी नहि जाइ छ बैठल किया छियै हाँ माछ लगबै छै ना मुस्तफा कहिगा बैठल छै ओहिठिना ए तोही छी मुस्तफा ए जल्दी कुछो ननिया कुछो ना। नहि बाजू कहले एकरा न पानि आनल किया ना लिए हमरा जाड़ होइए हमरा जर होइए कोरिया न तऽ मैगी की एकटा ओकरो दए दे खाय ला ओकरो मन चटर पटर करै छलै क्या दिन से अच्छा देबै पानि बना लेतै ने तब देबै के के खेतै तरोरे खैयै पहिने तरोर सुख रहतै ने तब कोइ खेतै लत न मैगी की हे घर में घी छौ गया हँ छै घी राखने छी हले अथी छौ हले लार हम लाइ बनबै छी करिया तिल छौ नहि छै तऽ सुरेन में एहिठिना से जोन मांगि लिअ कनी हमरा ई नहि हैत छुरा बना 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 कोना बना ओकरे बात में रहै छी बना चुरा ले मैं हमरा सुरेन लारू नहि हो आँच लगबै छौ से आँच लगबै छै एकरा एखन लारि देबै तऽ की हेतै आँच लगबै छै से नहि, खाली हमरा आँचे टा एके लगेबै हमरा एकेटा विभाग में काम एकेटा विभाग में एहिमे खाइ छै तऽ पानि टा पियै छियै खाइ नहि छियै एकेटा विभाग में खाइत कला 10टा चीज खेतै बड़ा दिना पाबनि जे ताहिमे हर हर खट खट हन हन दन दन करै छै हर हर खट खट हमरा करै छियै एकरा ना कहै छै लारि देल तऽ की होइए चूल्ही लगल बैठल तऽ से सब होइ कहै छै छै नमहर बन बन एक कर हेबो करतै उ नहिरा में तो भौजाइ आर बनबैत रह माय रो माँ हमरा जतेक हेतै हाथ मोट भी केना बनायब हाथ छै नहि देखै छी कटोरी जकाँ हाथ छै एक रत्ती के हाथ छै उ तऽ रामलाल ओहि कता से ओहि कता गाले तऽ ने दाबि देतौ ताहिमे चोरबै लए ओकरा नीक चारि पाँच टा के बेर चोरा लेतौ रुकू ने एबरी ओकरा चोरायल नहि देबै हम बड्ड बुझै छै अपना ना गे एकरो टा दए दे एकरो जी से पानि हर हर खसे दे उ नहि खेतै तोरा रहत नहि छै उ कहै छै हम लाइ आर बनेबै तब खेबै के बेर धियो पुता सु कता टपि गेलै कहू केना के चोरा के लए लेलहुँ ए बाप रे तू तऽ 80 वर्ष के दादी भए गेल छी की 80 बरिस के ले दादी तोही चुप रह ने कते बजबह तू खा दह ने बने ओकरा नहि रहल गेलै 50 बेर कहलकै धिया पुता धिया पुता ई जेना 80 बरस 90 वर्ष के दादी भए गेल छ ए नहि किछो कहै छै तऽ मन सनकल छै इहो गल बह से नहि जा जल्दी देखी केना केना करै छै यौ जाउ एतऽ से उठू तऽ अहाँ। उठू जाउ एतऽ से तऽ कहै छौ एकेटा काम करू आँच लगेबै एकेटा तऽ काम करबै एकेटा काम करबै कनिया के तऽ कहै छियै काम करके लोड एना हेतै, झड़ अपना कभी बड ना लोड आना होइए। खाबै छै झड़क जेबही ना हँ? मैं गे हे झड़ुआ मड़ुआ दिन कनी गे झरुआ मरुआ अहाँके तऽ ई देखै अच्छा, दै छी छियै रुक। झरुआ मरुआ खाइ छै झरुआ देबो ले झरुआ कहै छै नहि खाइ छै धिया नमहर कालो मरद नहि खाइ छै झरुआ दियौ ओकरा खूब के खाइ ला तऽ अथी खाइ छै जनी जाइत खाइ छै दए दे माय के बकरी के बकरी पटरू के दए देबै कते हरान से लोग एतना हाथ डहाबै छै बकरिए पटरू के देला मैं गे की आ दाइयो ले लेने जेबै क्या ओ तऽ दालि लए जेबही ने तऽ तोही टा खेबही क्या क्या टाका हँ क्या क्या टाका लए जेबै नहि बेसी 2500 टाका ले ना एक रति तऽ नहि बनेलियै ओ दालि आनऽ नहि जेबै कनियो देबो ना नहि ई अपने खातिर राखू आ फेर जे दोसर बना देबो ओहिमे देब दाइ के। केना के तिला अपना लहरा से तऽ एबे ने करै छै तऽ दोसर गोड़ा बहिन के सोहत दिया ए कुछो से कुछो नहि बाजू हमर नैहरा से नहि आबै छै हमर नैहरा मे ई सब चीज नहि करै छै जे था ओ नहि छै तऽ की करतै बुझतो तब की बुझतो ले ना तऽ नहि हेतौ तऽ तू एते बनाबिह ना तू नैहरो लए जा अपनो खइह आ ओकरा नैहरा करी लेने जेबै आ दालि आ हां हम तऽ नैहरा नहि जेबै ना तऽ कने अहाँके की लए हैया? जेतै नहि ओतऽ से नहि एतौ एतऽ से नहि जाइ छै एतऽ हम अपना बहिन लए ने जेबै हाँ हमर नैहरा में तऽ नहि होइ छै एतऽ होइ छै तऽ एतऽ से नहि ने जेबै बाधमे जेतै रे सनेस वएह लए कऽ जेतै बाधमे अखन तिला संक्रांति बहिन लए जिह पाछू कहियो जेतै ने रात लए कऽ जेतै अपन बना कऽ आब आ 2-3 साल के बाद तब हैठी भए जेतै ई हँ नहि होइए माँ आब एकर छोड़ि दे ओ सेरा गेल ओहिमे राखि दे नहि आब मुरही देबै एहिमे हँ मुरही पनिएमे रहतै उझेल दे ए जरना सटि गेलियै सटि गेल तऽ हम की करब जल लए के अयबै जरना के मालिक हमही छियै तऽ के छियै आस दै वाला विभाग अहाँके छी ने जाउ ने विभाग वाला बड़ करू आनू जरना करू जो जरना रहो तऽ सब बिछ नहि माय के जरना आनि देब माय के आनि दे कोरिया के बैठल बैठल आस देतै माय के हे हे यार उन भैया मारू ने चढ़ेबी के कहे भगवान की करबै हम ए कहियो आँखि देखने रहियै कि नहि देखने रहियै हाले उ नहि तऽ हाले चुपो चा खाले कनिया चुपो चा जे देखतो तऽ हे माँ की दै छियै खा दे हमर बेटा जी हाले राखू ने नहि दियौ ने माँ खाले खाले हे देखै नहि छै केना भगवान करै छै खा दे बच्चा छियै तब तऽ की कहब माय बेटा एके रंग छी माय बेटा के धिया पुता तोहर एतऽ ने तब बुझ जे तब भनन का देतऽ अखन खेलै लए गेल छ खाली आ बेटा एते काल से ये जानो काम करने रहती तो ओकरा बनि देतियै हम आँच देलियै तऽ बनि लेबै ने ए एकटा काम कर देलियै तऽ जन आ बनि किया करै छियै हँ अपनो काम करै छै तऽ लोक जन भए जाइ छै खाइ छै केना केना तब कहै छै ए, माँ, तखन से हम करली आ दै छियै ओकरा पहिले खाइ लए। नहि रे तब तहूँ खइह माय की तब कहै छै माय ताका हतरी आ बो ताका पोटरी तोरो देबऽ आ नहि तोरो नहि संतोष तऽ खा भए गेलो माय बनलो नहि बनलै बड़ बनबै भैया कथी खाइ छो नहि खाइ छै हमरो ला एकटा और दे हाँ, ले, कतऽ कहाँ से ठेनवा में ले लेली ले, ले, ए, ओ सब काम कर के लिए ना बाड़ी में के ए भौजी रहनी ओने कथी ले करै छियै हमरे अथी कर हे भगवान आब हम की आब खेबै खेबै ने तोरा कनिए छै खान कते खेबऽ तू अपना और लेबो भैया ना तऽ साफ के ने के हम नहि छी आब करे वाली चल नहि करबी तऽ एकोटा लाइ नहि देबो खाइ लए तखन से करी हमे आ खाइ दे उ सबके देबै ने तोहरो लए राखि देने छियै हम नहि भले एक कर ले ले हां एक कर ले अहाँ के ले काम ले जो ले बने ना एकर ले ले तब ले ले हमरा करू ना पट नहि छी खाइ वाली जाओ ना भैया एकटा और दऽ ने दोसर ले ए तोरा एकटा छबे गेलो तऽ कहै ने रुसि रहल छै तू मना भेम ले ना भौजिया से मांगी ना अपने साला से मांगी देतो मांगी भौजी। हां दियौ ना खाइ ला सबटा के जाओ ना, हमरा की कहै छी जाओ उठाने पुठाने न न जाओ इहो सब न एकटा दिअ ने एक जाओ न न एहन प्रेम से मांगे छै तहन एकटा तिलबा ला दियर के प्रेम से अहीं के बड़ प्रेम से कहियो दो अहीं दियौ हमरा नहि हैत भौजी। हाँ, जाओ उठाने नहि जाओ उ जे कहलियै रहै सबटा जरना हम चीर भैले। देबै पछुआर में अले नहि खेबै ले हम सही छी ना खेबै ले नहि खेबै ले हेबा सबटा ऐंठ करलकै डाल ऐंठ नहि करना छी ई जखनी किलो केलकै तखनी मुँह लऽ से छिप लेलियै एकरे खिबल जाइ छै ले ले लाई तऽ ऐंठ के देखो देली ओहिमे नहीं खेलिए के बोका के दे दिलिए नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू जल्दी सब्सक्राइब करू अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू धन्यवाद।